छथिन हमर जेठानी और हम बनल छी देवरानी। हमर वेडिंग हिनकर एनिवर्सरी, एनिवर्सरी। फर्स्ट वेडिंग anniversary तहिया आयल रहथिन। कतऽ जाइ छी? के नैहर कोन गाम से अछि? हमर नैहर छै बरियौल। चुमा दे, चुमा दे। कतऽ जाइ छी? बापले रे, सुति रहू ता। हाँ, सुति रहू। दलिया ले लिए, सुति रहू। नहीं सुतबी? चल बाय। ओतऽ नु कहै छलियै हम। लेबी की लेब? मामा। हाँ। चाच। कथी? चाच। एखन नहि। मत कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी? बाय। ये गुस्सा नहीं करी, गुस्सा नहीं। ए बमस, नहीं नहीं नहीं, गुस्सा नहीं। जय श्री राम कही था। ए बाप रे, एते गुस्सा नहीं। जय श्री राम, पहले जय श्री राम कह दियो। बदमाश, गुस्सा नहीं। अच्छा, किसी दो दिखता किसी। हर हर महादेव, हर हर महादेव। Good boy. Mummy एहिठाम डॉक्टर लगमे उतरि गेल रहथिन और हमसब जा रहल छी एखन ओहि वाला घर पर मे, कियाकि केओ आबै वाला छै और कंटेंट सेहो शूट करबाक छै। है देखियो, आइ के एलखिन हम मेकअप करे लेल। पर हम दुनू एक दूसरा के नहीं करे छी, खुद से खुद के करे छी। ई पहिले मेकअप आर्टिस्ट पहिले से छथिन, हम एखन भेलिए हँ पिछला एक साल से। ओ प्रोफेशनल। अब हम दोनों मिलकर खुद के चेहरा बिगाड़े के कोशिश करे छी। लेकिन चेक करे ला काम सही से होय छै कि नहीं। भाई, तऽ हम सब अहाँ सब ला एकटा कंटेंट शूट केलहुँ हेँ, जाहिमे ई बनल छथिन हमर जेठानी और हम बनल छी देवरानी। तऽ अहाँके किछु दिन बाद देखऽ लए मिलत। और जेठानी के झुमका इएह पहिर लेने छथिन, छीन लेने छथिन। जेठानी के कान में किछु छै नहि। कियाकि हमर सासु वाला सब हमरा नहि देलकै तऽ हम हिनकरे पहिर लेलियै। सासुर वाला सब पिटबो करतै। तऽ गाइस, रियल सासुर के नहीं बात करै छी हम, रील वाला सासुर के बात करै छी। रियल सासुर तऽ देलखिन हँ और अच्छा देलखिन हँ। से हर ककरो नहि बता सकै छी ने। हाँ, हर ककरो नहीं बता सकै। कियाकि सोना बहुत महग हो गेल छै। सोना चांदी दुनू। अच्छा, हम जखन अहाँ से भेंट केने रहौ ने, तऽ अहाँ आयल रहियै कि हम अहाँ के घर, अहाँ हमर घर आयल हाँ। रहियै ने? हाँ, हम First अहाँके time. घर पर फर्स्ट टाइम मिल रहल। हम जीजू के देखने रहियै नीचा, तऽ हम जीजू के देख के सोचलियै जे अहाँ एते रहै छियै, तऽ हम अहाँ से भेंट करे लए आयल रहौं। तऽ ओ वीडियो हम अगर साइड में हेतै तऽ हम पोस्ट करबै। और ई एहिठाम रहै छथिन और हम दिल्ली में रहै छलियै तऽ हमर बियाह मुंबई में भेलै। ई मुंबई में रहै छथिन तऽ हिनकर बियाह दिल्ली में भेलै, लेकिन ई सिर्फ शहर बला। और नहि फेर बहुत लोग कहथिन कि अहाँ फेर मिथिलांचल ब्लॉग्स के लिखने छियै जखन अहाँ दिल्ली के छियै। तऽ मधुबनी साइड से हमर गाम अछि, लेकिन हमर पढ़ाई लिखाई रहनाइ सबटा दिल्ली के छै और सासुर हमर मुंबई भऽ गेल अछि। और गाम से कहू तऽ लदौर हमर सासुर अछि। और हमर सासुर अरेर अछि, जेकि बहुते लोग के अरेर नाम पता हेतै, फेमस गाँव छै। जय मिथिला, जय मैथिली। अरेर वाली कनिया, एकटा हमर बड़की ननैद अरेर वाली आबि कऽ कहै छथिन जे हमर बियाह अरेर मे भेल हँ। हाँ, तऽ ई शौक भऽ गेलखिन जे वाह, एगो और अरेर के आबि गेलै। हमर माथा पर मे एकटा छै ने, दू गाम के लोग माथा पर जखन चढ़ि जाइ छै तऽ ककरो संगे अच्छा होइ छै, ककरो संगे बुरा होइ छै। हम एसी चलेने छियै, पंखा, पंखा नहि चलेने छियै, पंखा चला दै छियै, तकर बाद शायद अहाँके अगर पसीना ई सोचै छथिन जे एसी चालू छै हमर घर में तैयो हमरा एते पसीना किया आबे, आब एते सुंदर महिला हमर बगल में बैसल रहथिन तऽ हमरा पसीना नहि एतै? आ हम जखन जखन हिनका से भेंट होइया ने हमर, तखन तखन हम एकदम पसीना में भीग जाइ छी। ओहो दिन सरस्वती पूजा में अहाँ भेंट भेल, हाँ। लेकिन 2 साल बाद। 2 साल बाद, कियाकि हमर शादी भऽ गेल रहै, तऽ हम शादी के बाद सीधा 2 साल बाद नैहर आयल रहियै। हाँ, नैहर तऽ बहुते टाइम से आयल छियै, खैर, पर मिल लेलियै ओहि टाइम में। इहो मेकअप आर्टिस्ट छथिन और ई हमर मेकअप पहिल बेर तखन केने रहथिन जखन फर्स्ट हमर वेडिंग हिनकर एनिवर्सरी, anniversary। First wedding anniversary रहै, तहिया आयल रहथिन। तकर बाद हम 2 साल बाद हिनका देखलियनि सरस्वती पूजा में। मतलब एके शहर में रहै छथिन और एके ठाम रहै छथिन, लेकिन भेंट करै छथिन 2-2 साल, 3-3 साल पर में। कियाकि एहिमे हमर गलती नहि छनि, ई बजेबे नहि करै छथिन। ना ना, ई बात हम मजाक में कहलहुँ है, मतलब हमरा सोचे सबके बड़ी बजाबै छै। हमरा आयल एक घंटा भऽ गेलै, बट एक घंटा से रियू बौआ सुतल छलखिन हेँ। तऽ हम हुनका लए चॉकलेट लऽ कऽ आयल छी। चॉकलेटे पर ध्यान और छै। अहाँ देख सकै छी हुनकर नजर अखन चॉकलेटे पर छै। खाँसी। हुनका खांसी होइ छनि, पर बच्चा सबके कोनो मतलब नहि, हुनका चॉकलेट खाय से मतलब रहतै। आब अहाँ देखू अरे कोन वाह! उठबै छथिन पहिने। कते रास छै। उठि गेलै, भऽ गेल वीडियो। अभी उठि गेलै। रियो, हाय कहि दै तऽ। हाय कहियौ बाबू ना। तो हाथ में पकड़ लियो। हाँ, पॉकेट नहीं है। तऽ अहाँ देख सकै छियै बच्चा सब चॉकलेट के कते प्रेमी रहै छै, कते नीक से हमरा लेल सम्हाले किछु छै। नहि आनलखिन हँ। एते छोट छोट हाथ छै तैयो सम्हाले के कोशिश करै हमरा लेल छथिन। किछु नहि आनलखिन। हाय कऽ दियौ। आ देख ना, हम इग्नोर इग्नोर करै छियै, कियाकि गाइस हमरा पता है कि अगर मतलब केओ अगर बच्चा सब लए किछु लाबै छै नहि तऽ बच्चा सब कम खाइ छै, बच्चा के माय सब पहिने खा लै छै। देखियौ, कहै छथिन कि अहीं खा लेबै सब। देखियौ। भऽ गेलै, भऽ गेल, बंद कऽ दिअ वीडियो। ई नहि चाही। तऽ एखन हमसब कंटेंट बना रहल छलियै हँ। पैकअप भऽ किछु गेलै। किछु पैकअप भऽ गेलै हँ। ई हमरा से 2 साल बाद भेंट केलखिन हँ यूट्यूब के ब्लॉग। हम अहाँ सबके बता दी जे अगर अहाँ सब हमर सबके wedding anniversary, first wedding anniversary के ब्लॉग देखने हेबै, ताहिमे ई आयल रहथिन तखन हिनकर बियाह नहि भेल रहै। आ देखियौ, रियू के लेल एते सारा चॉकलेट आनलखिन लेकिन हमरा लेल किछु नहि। कियाकि हमरा पता है रियू के मम्मियो खेथिन, ताहि दुआरे। हाँ, चॉकलेट खा। ई वाला खा, ई वाला मिल्की बार, मिल्की बार खाओ। तऽ ताहि टाइम पर मे अगर अहाँ सब देखने हेबै तऽ अहाँ सब चिन्ह गेल हेबै। और 2 साल बाद, हमर 1 साल कहिया भेल रहै, 2022 मे। हाँ, दू हजार एखन दू बाईस हजार छब्बीस चलि दू रहल हजार छै। छब्बीस चलि रहल छै। तीन दू साल हजार भेलै। 22, 23, 24, 25, 26। हाँ, 4 4 साल बाद 2 साल 2 साल के रट लगेने छथिन। नहि, सॉरी, बियाह हिनकर 2 साल भेलनि। तऽ हमसब भेंट कऽ रहल छी 2022 के बाद, आए 2026 मे। सीधा। ओ सरस्वती पूजा मे भेंट कऽ लेने रहियै। तैं। अगर अहाँ सब ब्लॉग देखने हेबै तऽ एखन आइ घर पर आयल रहथिन। हिनकरो घर पासे मे छनि, तऽ आइ घर पर आयल रहथिन, रियू के लेल चॉकलेट अनलखिन हँ। हम लऽ लिअ, मैं ले लूं? और हमर खोल दू? हम दिल्ली से एलहुँ हँ मुंबई बियाह कऽ के और ई मुंबई से गेलखिन हँ दिल्ली बियाह कऽ के। तैयो हम वापस मुंबई में आबि गेलियै, कियाकि हिनका एखन से भेंट करे के छलै। एखन नैहर आयल छथिन। नैहर और एतै एखन हमरा छलै। पता चलल हँ कि अरेर गाम मे बियाह केलखिन हँ। एकदम शौक लागि गेलै अरे गाम के नाम सुनि कऽ, ओ हमर पता नहि। बड़की ननैदो अरेर गाम के छथिन ने, हुनको ताहि दुआरे बहुते रिलेट करै छथिन। तते रियू बुआ चॉकलेट खाइ छथिन नींद में से उठि कऽ। मोन खराब छै तैयो लेकिन चॉकलेट नहि छोड़तै। चॉकलेट नहि बाप छोड़तै। रे, बदमाश। बदमाश छी अहाँ नहि? हँ। अहाँ तऽ सुन्दर बच्चा छी। न न। कहियौ, no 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 no. अहाँके नैहर कोन गाम से अछि? हमर नैहर छै बरियौल, जे ई दरभंगा मे छै। ओहो ब्लॉग में कहने रहियै, हमर गोत्र, गाम, नाम सबटा कहने रहियै। ताहि दुआरे हमर रिश्ता ओतै से लगै छै। हिनकर ब्लॉग देख के आबि गेलै। ओहिमे गोत्र, मूल सबकिछु ही बता देने रहथिन हमर। 2022। ई नहि बतेने रहथिन, शरद जीजू बतेने रहथिन, पता नहि की होइ छै। नहि, ओ पूछे छलखिन हँ, हम कहने जाइ छलियै। हाँ, ओना तऽ लोक सिर्फ गाँव के नाम पूछे छै, बट हमर गाँव, गोत्र सब आबि गेल रहे। एहि लेल अहाँके हमर 2022 के ब्लॉग देखऽ हाँ, पड़त। तऽ हमरा सबके देख कऽ अहाँ सोचि सकै छी जे हमसब केना वीडियो में मगन छियै बच्चा के हाथ में चॉकलेट देखो। बच्चा के कोनो मतलब नहि छै गाइस, बच्चा अपन चॉकलेट खाइया, कोनो मतलब नहि छै बच्चा के। हमसब अहाँ संगे बड़बड़ कर रहल छी। एखने सुति कऽ उठलै, कनि मोन खराब छै एकर, तऽ सुता देलियै तखने वीडियो बनि पाबै छै, जेनाकि अहाँ सबके हमसब कहने रही। नहि तऽ अहाँ सबके लगैत हैत जे कते टाइम छै हिनका लए। हमरा लग बिल्कुल टाइम नहीं है। भले हमारा लग घरक काज नहीं है करे के, लेकिन तैयो बच्चा सम्हारना बहुत बड़का काज रहै छै। और ऊपर से बहुत सबटा काज रहै छै, अपन बिजनेसो काज रहै छै, ऑफिसो काज रहै छै और हिनका से बातो करना। बच्चा जखन 2 घंटा सुते छै तखन ही 1 घंटा वीडियो बना पबै छथिन, कियाकि गाइस 1 घंटा तऽ रेडी होमे लगै छै। अहाँ सबके लगैया 15 सेकंड के वीडियो बहुत इजीली बनि जाइ छै, बट नहीं। ना, बिल्कुल नहीं। अहाँ समझ सकै छियै, साड़ी, फिर लहठी, फिर ज्वेलरी वगैरह किछु फिर साइड कान में झुमका फिर पहिरने छथिन। मेकअप, फिर झुमका ढूंढू जे कौन साड़ी पर कौन झुमका अच्छा लगता है है ना रियो? नहीं, अच्छा, बाय कह दी तऽ, बाय कह दी। रियो, हाँ, बाय कर दियो एक बार, बाय ना। फ्लैंकी दे दियो। फ्रैंकी। किसी दे दियो, किसी दे दियो। किछु दऽ दियौ ने। बाय बाय। बाय बाय। आब अहाँ सबके दिन अच्छा गुजरत, कियाकि रियू बौआ के आवाज सुनि लेलियै अहाँ सब। एखन ओकरा अंदर चॉकलेट गेलै ने। मिठास एलै अंदर। एते रास तू चॉकलेट खेबी? एते रास? दाँत काला भऽ जेतै। चुमा दे, चुमा दे। मुआ, मुआ। नहि, ककरो दै नहि छै, आइ चॉकलेट भेट रहल छै ने एकरा। गाइस, सबके लालच रहै छै किछु ने किछु, बच्चा सबके चॉकलेट ना। बच्चा, हाथ मिला लिअ तऽ हमरा सँ। आब हम जेबै। बाय बाय लियू बाबू, बाय बाय।